एक बार मैथिली गॉड ब्राह्मण के बारे में कछु बता दियू ना, बता दिया ना तऽ लोक सबके पता चलि जायत। मैथिली गॉड ब्राह्मण के बारे में हमसब ठीक छै, एकटा वीडियो बना लेबै। आयुषी झा 16, बेसी कुछ नहीं, बहुत सारा प्यार अहाँके और अहाँके। Thank you so much Ayush, हमरो सबके तरफसँ बहुत सारा प्यार अहाँ सबके, अहाँ सबके, और बहुत बहुत धन्यवाद कि अहाँ सब हमर सबके वीडियो देखै छी और अहाँ सबके नीक लागैए। हमर सबके प्रयास हमेशा अहिना रहत कि आरो नीक नीक वीडियोज और कॉन्टेंट्स बना कऽ अहाँ सबके सामने कथू नया चीज प्रेजेंट कऽ सकू हमसब। Thank you, thank you so much. Thank you. और चौधरी राखी, अहाँ बिहारमे कोन डिस्ट्रिक्ट और कोन गाँवसँ छी? तऽ बहुत लोक सब ऑलरेडी क्वेश्चनोमे कहिए दै छै जे हम मधुबनी, हमसब मधुबनी जिलासँ छियै। आकांक्षा वत्स 011, प्रश्न तऽ नहि छै कोनो, खाली एतेक कहबै कि अहाँके वीडियोस बड़ नीक लागै। Thank you so much Akanksha. Thank you Akanksha. हमरो सबके अहाँ सबके एते प्यारा प्यारा कमेंट सब पढ़ि कऽ बहुत नीक लागैया। मोटिवेशन भेटैया। एक्चुअली हमरा सबके पास जखन बहुत कम फॉलोअर्स छलै, तखने से अहाँ सब बहुत सपोर्ट करै छी। आर एखन हमरा सबके पास मतलब यूट्यूबो पर देखियौ 1K भऽ गेल अइ, तऽ हमसब एते सोचने नहि छलियै। हमसब तऽ एना रैंडमली कहलियै कि एकटा चल वीडियो डालि कऽ देखऽके। आर फेर जखन धीरे धीरे कनि कनि लोकसब देखऽ लगलखिन, बढ़ऽ लगलखिन, तऽ हमरा सबके मतलब अहाँ सबके कमेंट्स आर अहाँ सब जे लाइक शेयर करै छी, हर एकटा चीज जे अहाँ सब करै छी, आर एते हमरा सबके मोटिवेट करै छी, आर एते एते प्यार दै छी अहाँ सबके, अहाँ सबके रिप्लाइज आर अहाँ सबके मैसेजेसो पढ़ि कऽ बहुत नीक लागैया। तऽ thank you so much, अपन सहयोग हमेशा बनायल राखब। शैलेश दास 21, अपन परिचय जरूर देब एहि बेर। परिचय तऽ दऽ देलहुँ, नाम बता देलहुँ, एजुकेशनो के बारेमे फिलहाल बता देलहुँ, कतऽ एखन रहै छी सेहो बता देलहुँ, तऽ हमरा लागैए लगभग परिचय भए गेलै। अहाँके मातृभाषा की छै? वैष्णवी 5611, हमर सबके मातृभाषा एक्चुअली बंगाली छै, तऽ हमसब बंगाली बाजै छी घर पर, आर हमसब बस कनिक मैथिली सीखै छियै। तऽ अहाँ हमसब सीखै छियै तऽ हमसब कोशिश करै छी कनिक मैथिली सिखाबऽके। आर हमर सबके मातृभाषा भोजपुरियो छै, तऽ हमसब घर पर बंगाली आर भोजपुरी दुनूके मिक्स कऽ कऽ बाजै छियै, तऽ मैथिली निकलि जाइ छै। डॉक्टर कुमार 01, अहाँ सब मिथिलाके तरकारी सब पर वीडियो बनाउ। ओके। हम सब तरकारियो सब पर एकटा अलगसँ वीडियो बना देब अहाँ। Thank you अहाँ से कंटेंट के आइडिया देबऽ। प्राची झा 26, अच्छा तऽ अहाँ सब कतऽ रहै छी आर अहाँके गाम कतऽ भेल? हम फेर repeated Prachi, question। हमसब ई क्वेश्चन अहाँ सब बहुत लोक सब पूछै छी, अहाँके गाम कतऽ भेल, गाम कतऽ भेल, तऽ हमसब कहि देने छी कि हमसब जयनगरके पास रहै छियै। और हमसब एखन कतऽ रहै छी तऽ हमसब मुम्बईमे रहै छी। It's Krishna, Instagram and YouTube के अलावा आप क्या करते हो? What is your earning source? Instagram और यूट्यूब हमरा सबके कोनो अर्निंग सोर्स नहि अइ। हमसब बस एजुकेशन पर्पस या एंटरटेनमेंट पर्पस कहि सकै छी, ओहि लए कंटेंट क्रिएट करै छियै। तऽ हमसब एखन पढ़ाइ कऽ रहल छियै आर हमरा सबके कोनो अर्निंग सोर्स नहि अइ। कनिक सालमे, 1-2 सालमे। अहाँ सब अगर कनिक सब्सक्राइबर्स बढ़ायब, कनिक आर फॉलोअर्स बढ़ायब, तऽ भऽ सकै छै अहाँ सबके वजहसँ कनिक अर्निंग सोर्स भऽ बनि जाय। प्रतीक कुमार झा पूछै छथिन, अहाँके गाँव कोन भेल आर जे चैनल खोलने छी एकर आइडिया आयल? तऽ गामके आंसर हमसब कऽ देने छी। आर चैनलके आइडिया जे स्तुति छथिन, हुनका सबसँ पहिले आयल रहै। तऽ हमसब पिछला साल जेना हमसब देखने रही, छठिके आसपास हमसब शुरू केने रहियै, तऽ आइडिया स्तुतिएके रहै। ओ पहिले सोचैत रहै कि मतलब बनेबै एहिपर वीडियोस, तऽ नॉर्मली हमसब कैजुअली एकटा वीडियो शूट केने रहियै। ओहिके बाद धीरे धीरे देखलियै रिस्पॉन्स बहुत नीक आबै छलै, तऽ हमसब सोचलियै आगाँ बढ़बऽके एकरे। आर हमरा आइडिया आयल ने, हम ने एकटा वीडियो देखने छलियै, ओहिमे ने एकटा सिंगर छथिन रूपा झा कऽ कऽ, तऽ ओ एकटा प्रोग्राममे गेल छलखिन आर ओ कहै छथिन कि मतलब एतऽ मैथिलीके, मैथिली भाषाके जे स्थिति छै से बहुत खराब भऽ गेल छै। आर हमसब एकटा बात कहब तऽ हमर सबके घरमे ने हमेशासँ एहन रूल रहल अइ कि मैथिलीमे बाजऽके छै। आर सबके घर पर अलग अलग होइ छै, तऽ जे लोक सब हिन्दियोमे बाजै छथिन, उनको सबके ने शेम नहि करऽ चाही कि यार तू सब अपन नेटिव लैंग्वेजमे किया नहि बाजै छी। नहि होइ छै बहुत लोकके कम्फर्टेबल, एंड that's okay. आर हमसब तऽ हम ओ वीडियो देखलियै, ओहिमे ओ कहि रहल छलखिन हँ कि लोकसब मैथिलीमे नहि बाजै छै आर मैथिलीके अवस्था साफे खराब भऽ गेल छै, कियाकि आब आगाँ जाकऽ फ्यूचर जेनरेशन्सके तऽ अपने सब बतेबै ने कि अपन सबके लैंग्वेज कथी छै आओर कल्चर कथी छै। तेँ हम सोचलियै कि कनिक हमसब अगर कऽ सकू तऽ प्रयास करै छी। तेँ हम स्मृतिसँ पुछलियै आर ओ हमर साथ देलखिन आर हम दुनू आइ अहाँ सबके सामने छी। आकांक्षा झा वत्स पूछे छथिन, मेरी भाषा अंगिका है, मैंने जितनी भी मैथिली सीखी है आपके वीडियो से सीखी है। आकांक्षा, अहाँके मैथिली तऽ बड नीक अइ, जे अहाँ पहिले वाला क्वेश्चन पूछने छलहुँ हँ, तऽ thank you so much हमर सबके वीडियोस Thank you. देखऽ ला। आर ओहिसँ सीखल। हम अहाँ सबके एहन कमेंट्स और रिप्लाईज पढ़ि कऽ हमरा सबके बहुत नीक लागैया। गौरव झा 1069, एक क्वेश्चन है मेरा कि आप नाम मैथिली को हिंदी में भी लिख सकते हो? मैथिली को इंग्लिश में लिखने से फील नहीं आता है, कैप्शन सब। अच्छा, ठीक छै, ठीक छै, हमसब देखबै, ध्यान रखबै। एकटा शिवेंद्र सत्यम पूछै छथिन, अहाँ एडिटिंगके लेल कोन सॉफ्टवेयर यूज करै छियै आओर हमहूँ कोनो केना ओ सॉफ्टवेयर यूज कऽ सकै छी अहाँ सबके? तऽ हमसब मोस्टली एखन रील वीडियोज, शॉर्ट वीडियोज जे बनबै छियै, तऽ मोस्टली फोने पर फिलहाल एडिटिंग करै छियै। बेसी बड़का वीडियोज नहि रहै छै, तऽ इनशॉट कऽ कऽ एकटा ऐप छै, बहुत इजी टू यूज छै, तऽ ओ अहूँ सब ट्राई कऽ सकै छियै। बहुत मतलब इजीली अहाँ यूजो कऽ सकै छी, सीख सकै छियै बहुत जल्दी। तऽ ओ एक बेर यूज कऽ कऽ देखबै तऽ ओ नीक रहै छै। तऽ एकटा पूछै छथिन, अहाँ दुनू कोन सा क्लासमे पढ़ि रहल छी? तऽ इहो हमसब एस्थेटिक। हँ, तऽ इहो हमसब आंसर ऑलरेडी कऽ चुकल छी, पूरा वीडियो देख ले। अहाँके ग्रेजुएशन करियर, तऽ ओ हमसब ऑलरेडी आंसर कऽ चुकल छी। बहुत सारा रिपीटेड क्वेश्चन सब छै। अहाँ सब कतऽ से छी, हमसब आंसर कऽ देने छियै ऋषु झा के। एकटा किशोरी पूछने छथिन, बिहारमे सब चीज छै, पर भी फिर भी एते स्टेटमे सँ खाली बिहारे तऽ पिछड़ल छै, किया? तऽ आब ई बहुत सारा ओकर पॉलिटिकल रीजन्स छै, जे बहुत साल पहिलेसँ, आज़ादीके कई साल बादेसँ ओ बहुत पॉलिटिकल रीजन छै, जाहिके वजहसँ एहन स्थिति छै। अहाँ सब चाही तऽ एहिपर बहुत सारा आर्टिकल्सो लिखल छै आ बहुत सारा वीडियोसो छै, से अहाँ सब देख सकै छी जाकऽ आर इन्फॉर्मेशनके लेल। हमसब बेसी एहि चीजपर कमेंट नहि करऽ चाहब। एकटा छथिन गवर्नमेंट से पूछि सकै छी किया पिछड़ल छै। श्वेता कन पूछै छथिन, हमर शौक अछि, अहाँ हमरा फॉलो बैक करू। श्वेता, अहाँके शौक तऽ बड़ नीक अइ, चलू देखै छी। आ झा पूछै छथिन, अहाँ सब की पढ़ाइ कऽ रहल छी, स्कूलमे छी या कॉलेजमे? पहिली बात, स्कूलमे किया बार बार लोकसँ पूछै छियै? स्कूलमे देखाइ छी हमसब अहाँके? नहि नहि, हमसब पाँचवीं क्लासमे छियै। नहि, हमसब की करै छी, हमसब ने हमरा सबके 6 बजे तक स्कूल रहै, फिर स्कूल खतम कऽ कऽ हमसब वीडियो बनाबै छी। तऽ देखू, हमसब कते मेहनत करै छी अहाँ सब ला। सच्चे हाई स्कूल के तऽ नहि देखाइ छी। देखाइ तो हेबै यार, बच्चा सब। यंग देखाइ छै। हँ, thank you. चलू, नेक्स्ट क्वेश्चन छै अभिकर्ण के, अगर सोशल मीडिया हमसब एते मेहनत करै छी तऽ कनिक हमरा सबके फॉलोअर्स बढ़ा दियौ यार, बहुत कम अइ। छोट बच्चा छी, बढ़ा दियौ। सएह ने। नेक्स्ट क्वेश्चन छै अभिकर्ण के, अगर सोशल मीडिया नहि रहतै तऽ अहाँ सब आओर कोन तरीकासँ मैथिली भाषाके प्रमोट करबै? सबसँ अथी भेलै, सोशल मीडिया रहतै तऽ बाजि बाजि कऽ करबै, लोक सबसँ बात कऽ कऽ, लोकके अवेयर कऽ कऽ जे हँ, इहो भाषा एग्जिस्ट करै छै। आजू बाजू वाला लोक बेसी सबके। सबसँ बेसी तरीकासँ अहाँ अपन लैंग्वेजके प्रमोट कऽ सकै से छै बात कऽ कऽ ओहि भाषामे। एकटा क्वेश्चन अच्छू के 1230 के, I want no कि हम भी मैथिली भाषा और मिथिला नगरी के सबसे अच्छी चीज जो कहीं और नहीं मिल सकती। तऽ बहुत किछु ये छै। कहीं और नहीं मिल सकती। पहिली बात छै, एहन भाषा कतौ आर नहि भेट सकै छै, मेन तऽ वएह चीज छै। आ एतऽके जे कल्चर छै से ओ काफी यूनिक छै। काफी चीज सब छै, दोसर कल्चर सिमिलैरिटी छै, लेकिन अपना आपमे काफी यूनिको छै। तऽ कल्चर के बारेमे आर जान ले हमर सबके चैनल फॉलो करू, तऽ अहाँके आर पता चलत कथी यूनिक चीज छै, कथी नहि छै। आर हर एकटा स्टेट आर हर एकटा रीजन के जे लैंग्वेज और कल्चर रहै छै से बहुत यूनिक रहै छै, तऽ ओ तऽ अहाँके दोसर तऽ कतौ नहि भेटत। बाकी आरो सबटा रिपीटेड क्वेश्चने छै। हँ, तऽ तऽ चलू। फिलहाल चलू, भऽ गेल छै क्वेश्चन। बहुत बहुत धन्यवाद। बहुत लंबा वीडियो भऽ गेलै। चलू, हमसब अहाँ सबके आर परेशान नहि करब। आर बाकी हमर सबके चैनलके फॉलो करू, आर अहाँ सबके कतौ इन्फॉर्मेशन ये, आओर हमसब क्यू एन एस वीकमे एटलीस्ट एक बेर तऽ डालिते रहै छियै कमसँ कम, तऽ ओहिपर अहाँ सबके आर कतौ क्वेश्चन ये तऽ पूछैत रहू। हमसब ट्राई करबै आर एकर सबके पार्ट्स बनबै ला एहि वीडियोके। आर अगर वीडियो नीक लागल तऽ शेयर करू, और हमर सबके आरो जे पहिलो वाला वीडियो सब है से सब कनिक शेयर करू। सब्सक्राइबर्स और फॉलोअर्स बढ़ाओ, कियाकि अहीं सब तऽ छी जे हमरा सबके वीडियो देखै छी। आर आब जे हमसब बच्चा छी, तऽ बच्चा कहि रहल है अहाँके, तऽ बच्चा के बात सुनि लियौ। चलू, धन्यवाद बहुत thank बहुत। You, thank you.